नमस्कार। हाँ नमस्कार, केना छै हालचाल? हेलो, ए पूछू अहाँ, ए अहाँ पूछू ने तऽ हमर तऽ गामे समाज छै, हम डेली अयबे करै छियै। ई गाम हमर डेली डेली 5 टा लड़का देखै लए आबै छियै। तऽ आब अहाँ भेलियै तऽ अहाँ पूछू, ई सब काम तऽ हमर छेबे करियै, सब हम इएह काम करलियै। आब अहाँ ई सब काम करू, कोनो अहाँके बेटीके एतऽ शादी हेतै, ई घर परिवार केना छै, लड़का केना छै, अहाँ पूछू ने। एहिसँ हमरा बस अहाँ पूछ लिअ। नाम की भेल? बलराम। बाबूजी नाम? सुमन। माताके नाम? पूजा। कते पढ़ल छी? 12 पास करने छै। कोन काम करै छी? मास्टरी करै छै। कतऽ करै छी? अमर सिंह में। ठीके छै, तऽ हमरा लड़का के पसीन एक बेर कनि बुलि घुरि लिअ तऽ हमेशा हमर लड़का के पसीन भए गेल। नमस्कार। बैठू बैठू, अहाँ बैठू, अहूँ बैठू, बैठू ने चढ़ि के। सुमन जी, आब देखू अहाँके लड़कियो पसन्द भए गेल छै, लड़को पसन्द भए गेल छै। आब एठुम बीचमे टाका पैसा वाला गप बोलू, अहाँ कते मांग छै अहाँके? हम अहाँके कहलहुँ ने 12 लाख टाका, एकटा मोटरसाइकिल, 4 भरी सोना दऽ तऽ बियाह शादी करब, नहि छोड़ दियौ तऽ हम दोसरे लड़की देखबै। देखू अहाँ इन्ने लड़की तरफ से 8 लाख टाका देत अहाँके, 4 लाख टाका तिलक पर देत, गाड़ी घोड़ा ओ सब देबे करत, सोना तोना देबे करत। अहाँके 4 लाख टाका ई तिलक पर देत, बुझलियै? अहाँ अखन मानि जियौ, अगर नहि मानबै तऽ कनि मनि लए अहाँ देखू नसीबके ठोकर नहि मानबै। जब कुछो चीज अहाँके न एक एना कोनो चीज एके रहै छै, ओ तार अहाँके तारा बना देत या तऽ नहि तऽ अहाँके नीचे फेंक देत। वएह लए कऽ हम अहाँके कहै छियै, अहाँके घरमे लक्ष्मी आबै छै, कनि मनि टाका छोड़ि दियौ, बुझलियै? हमे लोग टाका तब कोट के नहीं छोड़ब। हमरा 12 लाख टाका, एकटा मोटरसाइकिल, 4 भरी सोना देते हम शादी करब, नहीं देते तब छोड़ दियौ तो हम दोसर लड़की से करब शादी। कि हमर बेटा तो जागीर फैल छै, थोड़ा अहाँके थावे ने था छै। वएह लए कऽ अहाँ टाका पर तऽ चोट मारै छियै, तबे ने टाका लेबै, तबे अहाँ ने गाड़ी बढ़बै। ओ छेबे करले, हमरा टाका देते शादी करब, नहीं देते तो छोड़ दियौ। देखू अहाँ कते टाका देबै बोलू तऽ? हमे जेना 12 लाख टाका छै ने, 8 लाख टाका अथीमे देबै, 4 लाख टाका जे बचतै एकटा गाड़ी हम बियाहके बाद देबै। ई अहाँके बियाहके बाद देत। अखन अहाँ मानू, बुझलियै? 8 लाख टाका लियौ, तकर बाद ओ 4 लाख टाका तिलक पर देत। अखन अहाँ कितना माने पड़त, मानबै तबे शादी हेतै। देखू दुई दिलके मिलन होइ छै तऽ पहिले दुनू पक्ष मिलना चाही, तबे दुई दिल मिलै छै। अगर अहाँ बीचमे भागै छियै तऽ एहिठुमसँ नीक नहि होइ छै, एतेक हरानी पानि भए जेतै। वएह लए कऽ अहाँ जल्दी ई काममे अहाँ देरी नहि करू। 8 लाख टाका लियौ, अहाँ 4 लाख टाका दए देब, अहाँके मानऽ पड़त। हमे नहीं मानब, हमारा 12 लाख टाका देब तऽ हम करब, एकटा मोटरसाइकिल दे, 4 भरी सोना देब तऽ हम बियाह करब, नहीं तो छोड़ दियौ, अहूँ दोसर लड़का देखू, हम दोसर लड़की देखै छियै। नहि नहि नहि, अहाँ गप जब पूरे फूल भए गेलै तऽ अहाँके मानऽ पड़त, कियाकि हमर जे छै ई नहि जायत तऽ अहाँ हम 4 लाख टाका देब तोरा, अहाँके व्यवस्था करिके तिलक पर 4 लाख टाका दए देतै, बुझलियै? अहाँके नहि हड़बड़ाउ, अहाँ मानि जियौ तब शादीके डेट हेतै फिक्स करि देबै, अहाँके 4 लाख टाका दए देबै। ये ठीक छै, अहाँ कहलियै तऽ हम मानि जाइ छियै। जँ हमरा फेर 4 लाख टाका तिलक पर देत तऽ शादी करब, तिलक पर 4 लाख टाका नहि दए देत तऽ फेर हम बराती लाख फेर दोस्त घुमि जायब, हम शादी रोकि देब, तऽ शादी नहि करब। लिअ तऽ अहाँ तिलक पर टाकाके व्यवस्था भए जेतै ने? हँ लिअ, भए जेतै। लिअ तब एतऽ जब गप भइए गेलै तऽ अहाँ दुनू समझी गल्ला मिल लिअ, तकर बाद पंडीजीके फोन ठीक छै, बुझलियै? लिअ आब देखू, आब अहाँ जब भए गेल छै सब कुछ तऽ आब अहाँके नहि खर्चा करऽ पड़त। पंडीजीके फोन करू, कहलहुँ कि अहाँ लेबै टाका, वएह लए कऽ पंडीजीके फोन करू। लिअ ठीक छै, हम पंडीजीके फोन करै छियै। हेलो पंडीजी, कोना छियै? देखू हमर दया आबे, हम अपन एकटा लड़का के शादी करे चाहै छियै, ओकर दिन कुंडली लड़का लड़की मिला के दिन हमरा फोन करना छै, जल्दी आबू। अच्छा ठीक छै, आबै छी। लिअ ठीक है, जल्दी आबू। प्रणाम जजमान। प्रणाम प्रणाम, बैसू बैसू बैसू। लिअ पंडीजी, फेर एकटा भोज जा गेल छै, बुझलियै? आब लड़का के नाम छै पूजा, लड़की के नाम छै पूजा, बुझलियै? लड़का के नाम छै बलराम। दोनों के जन्म कुंडली देखू, परसू दिन फिक्स हेतै तऽ अहाँ परसुए दिन के फिक्स करू। एकर बाद टाइम नहि छै, चैत में फेर मलमास पड़ि जेतै, 2-3 दिन बचलै। चलिए अहाँ देख दियौ लड़का के जन्म कुंडली, जब दोनों मिलै छै तऽ परसू दिन बियाह फिक्स कर दियौ, तब दोनों परसुए बियाह भए जायत। लिअ देखू अहाँ पतरा सब देखू। अच्छा ठीक छै, देखै छी पतरा केना छै, देखू दोनों के भाग तक ठीक छै, कोनो समस्या नहि होयवला छै। देखू अहाँ लड़की के नाम की बोललियै? लड़की के नाम तऽ पूजा यऽ, लड़का के बलराम यऽ। देखू दोनों टाके भाग केना छै, ठीक छै ने? शादीशुदा सब परहेज करऽ पड़तै। अच्छा, लड़का लड़की के देखते हैं दोनों के भाई अथी कुंडली तऽ बढ़िए से मिल रहल छै। तऽ परसू बियाह भए जेतै ने पंडीजी यौ? हाँ, परसुओ के दिन बढ़िए छै। तऽ लिअ, तब अहाँ अपन पतरा फोन करू आ परसू अहाँ डेट दए दिअ दुनू समझी के। तकर बाद दुनू इहो अपन बियाह शादीमे लगतै, इहो अपन शादीमे लगतै, तब ने बियाह हेतै। तऽ लिअ पंडीजी, हमर जाइ छै, आब अहाँ अपन काममे लागू। परसू अहाँ बियाह शादी करू। लिअ, नमस्कार। लिअ तब, नमस्कार।